देखै छियै हमर जेठका जमाई है जे विदेश में कमाई है आ ई छोटका एकरा दिन काम ने धंधा करे आ दारू पी कर आई मातल है एकदम। हम तऽ नहीं रखबै ओकरा घर में, भगा देबे करबै हम। आबऽ दे पहिले ओकरा घरे। माय गई, ओना केना बजै छै? केला ने बसै गे आय, जेठका जमाई है जे कते बड़ा विदेश में कमाई है, आ एगो ऊ छोटका एको रत्ती काम धंधा करे खाली दारू पी कर मातल। हम ओकरा समझेलियै ओना काल्हि आब नहि पीतै दारू, ओ कहलक या नहि पीबै। कतनो समझेबी ने तू समझबला नहीं हम। जमाई नहीं रहती कोई घर के ना तो हम लात मार के ओकरा भगैतियौ। झुम बराबर झुम शराबी झुम बराबर ओए, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर ओए। अरे ये दीदी प्रणाम। आइए अहाँ तऽ छली काल्हि ढिमकी लगा क्रिया खैने से आब हम नहि दारू पीबै। हाँ? तऽ कथी? तब कैला दारू पी लै छियै? बुझली ने लटका देब हम, बुझले? गई my गई। हमरा मैटर में कोई नहीं बोल सकिया, अपना मन के राजा छियै। हे बेसी मन के राजा नहीं बनू, कह दै छी। हमर घर वाला कमाई तऽ खाइ छी भगवा। ए तोरा घर वाला के कमाई लिखाई छियौ नहीं तोर कुछो जानी छियौ, अपना साउस के खाइ छियै, बुझले? निकाल घर वाला साला जते तोहरे घर में हक हौ ओते हमरो हक है, हमरो ससुराल है। कब गेलो दीदी गई? आय गई तोहर घर वाला के तोरा पर धाक चल, तू हमरा पर नहीं। कथी भेलो से? कथी के धाक? गई हमरा मारलक हुआ। तोरा मारलक हुआ? हाँ तो कथी? कि जाने गेली उ कोरहीबा केहन भ गेलै टाटी वाला, नहीं कमाई है नहीं खटाई है कुछो नहीं करी, खाली घर में सबके पियरै है। हे हमरा देखा के ओते अथी नहीं कर गारि पड़ला, उ मारकी वाला के लकवा ध लेतै कोरहीबा के, हमरे घर वाला के कमाइल खाय आ हमरे मारै अभी अब के मरकी वाला गांव के नहीं तन के कोरहीबा लकवा वाला ओकरा त उ ओहन भइए गेली तब केना गारि कथी भेलो भाई? गई माई देगी ना मेहमान हमरा मारलक हुआ। तोरा मारल को गो? हम कहै छियै नहीं रह देबो घर में भगैबो हम। कतऽ गेलो? कतऽ हो गए? वा वनी हम समझैलिए कहलिए खाली यहाँ दारू एना केला पी ली छी तै लागे हमरे मार देलक। ओइ टाटी वाला के आवा दही आया एकर खेर नहीं। केकर खेर ना है? अहाँ के खेर नहीं हबे, के मारले ओकरा? हम मारलिए। तो के मारल के गा? नहीं, नहीं, नहीं माया, हम केना मार सकै छी? ई तऽ हमर दीदी है, हम एकरा बहुते इज्जत करै छी। हम अते जल्दी बिसरा गेलियै कोरी बगा के नहीं तन। हाँ, my गोर लग छी, हमरा पर विश्वास करू। मोर जो टाटी हम वाला। नहीं एहन काम कर सकै हमर छी। घर वाला कहियो आइ तक हमरा पर हाथ नहीं उठे लगाया, हमरा पर मारे वाला बनैलियै। दीदी हमरा पे आरोप नहीं लग- कोरी बा केना तू ओकरा मारली या? नहीं मारलिया, कहूँ धोखा में होती लागल से हमरा याद नहीं हो। हैं? तोहर कसम my अहाँ के कसम खा के कहै छी हम जान के नहीं मारलिए। दे, छोड़ दे ये दान, अब अगला बार करते ना तो घरे से भगा दे। कोई बात नहीं माया, हम कान पकड़ी छी, आइंदा हमर गलती नहीं होता, हम घर से नहीं निकल। यहाँ नहीं कोरी बाकी हन फेन क्रिया खा के पेने तू दारू पी के मार गई। चुप ना, तो अंत दारू पिए छे केला? आय? अब गांव में मारे सार सब ही नहीं क्यों पिया दे तो पिया जाई। जहर केला नहीं मांग ले छोटा आटी वाला ओकरा सबसे मर जाइए। सुन अचार हो। ला चल घरे। अचार खाइ छ, चल। हाँ ये कथी निक जका रहू देखियो ना, ओइ कोढ़ी बाके नै एक बेर my chance देलकै य, आब जे गलती करतै नै त my सीधा भगा देतै। हाँ हम त इंतजार कर छी आब गलती कहिया करतै, आब जे गलती केलकै नै त सीधा जूता मार के ओकरा घर से निकालबै। हाँ सब कोई की रे इमहरा तक इनका कथी भेलो? अरे तू मेहमान के कैला दारू पिया दै छी? हे हमरा लग ओते पैसा नहीं है से तोरा मेहमान के दारू पिएबो। तो तोरा नाम कही हौ? वो अपने जाके उधारी पुधारी पी ले हो कतो। साचो तू त नहीं पीबी छी नहीं? हमरा अपना लग पैसे नहीं है, तोरा घर वाला के कतऽ से पिएबो हम? होती होती जो उधारी और पी ले हो। उधारी पी ले है? गई माय गई भर गांव लोग से उधारी लऽ के पीते त हम कतऽ से देबै? अयन खोल कथी छै सट इहे मौका है एकरा फंसबऽ के। ई बुढ़िया के मंगलसूत्र एकरा जेबी में धऽ दै छियै आ तब मायके कहबै चोरा लेलकौ आ तब मजा एतै एकरा लात मारि कऽ भगबऽ में घर में से। घर में आगे कत रसीली रसीली कहाँ है ढिमकी कत मर गेल दुनू कोई कोढ़िनिया ढिमकी रसीली गई गधिया गई माय के कथी भेलै ई बुढ़िया के लाना चिकरी है कत गेलै ई एकरा आर के तो हमरा कत मर गेल रही गई कथी भेलौ आ हमर मंगलसूत्र नहि भेटै हवे मंगलसूत्र कतऽ जती है घर में से कत हम ताकि लेने तब ने तोरा कहै हम दूर बुढ़िया चल तकै छी ओते ओनिया कतौ पेटी में धइल आ त चल ना ये ये होते कतौ त तू कते बजऽ लगै छै हम बजै छियै आँय आब बुढ़िया सब आबि गेलै आब जे नहि मिलतै ने तब बम फोड़बै देखली नहि भेटलै ने हम तोरा कहलियो गो सब तर ताकि लेलियै कतुक नहि है गे एक एगो तऽ हमरा घर वाला के निशानी छल वो हरा गेल माय भेटतौ केना चोर सब जे घरे दुआरे हौ से कथी बजै छै तू गे गई माय हम सही बात बजै छौ एकरे घर वाला हो तो चोराई ने हे देख दीदी ओना नहीं बज भले उ दारू पी लेकिन उ कोनो सामान नहीं चोरबे कतुक से गई तो घर में चल कतऽ जेती से पहिने कहता जब उ ने चोरल के त कथी हम चोरा लेलियै ओए कथी के हाल होई की भेलै वाई आइलो चोरबा हे एहन बात नहीं बोलू हां कथी नहीं बजते यै हम चोरबा के लकै छी हां त चोर छी त कथी कहू बढ़िया आदमी छियै माई समझा दियो हम कथी चोरा ले लिया माय के अथी मंगलसूत्र माय हम तोरा सबके कहै छियौ बहिन गे तोरो कहै छियौ ओकर जेबी तलाश कर आ नहीं जे मिलतौ ने तब हमरा फेन कहिहे आ नहीं मिलती तब हमरा दू चप्पल मारब आ मिल जात नहीं तो यहाँ के चप्पले चप्पले मार के भगाएब ओके कोई बात नहीं यदि अहूँ सबके हमरा पर डाउट हवा तो चेक कर लो संग तलाश सकै छी हमर हमरा यहाँ पर नहीं विश्वास होया कहाँ देखू तक कहाँ देखू ओहिमे नहीं मिलत ओहिमे तऽ मिलबे करतै कहाँ है कतू कहाँ कहाँ है देखी तो गई ओहिमे ताखी ने ओहिमे होतै नहीं कथी है ओहि जेबी में कहाँ है कुछो ए तू तऽ अपना साइ के बचबा छै हट हम ताकै छी निमन से देख लू ओहिमे नहीं ओहिमे तऽ होबे करतै गदिया हम तऽ ओहिमे धैने छलियै कतऽ चलि गेलै भेटल आय माय हम कहली ना हमनी से चोरी कइने देखली झूठा फूसा के आरोप लगबे उन्हें हमरा घर वाला पर हमरा पता छलै उ भला दारू पी लेकिन चोरी कहियो नहीं करे वाला माय हमरा संग में से त नहीं मिललै अब दू चप्पल मारी एकरा छोड़ू ने मेहमान आब केला हम ओते खिसियाइ छियै आ कहूँ एकरा संग में से जे निकल जतै त कथी करबे हैं ओ तऽ छोड़ी तऽ कहनिये छलै दू लात मारि कऽ घर से भगा देती से बात हाँ पक्का ए एकर संग तलाश उतार है कथी तलाशी हम कहै छी ना हमर संग तलाश लिए ना तब हम कहै छी एकर संग तलाशू ना मेहमान केहन बात बजै छै हम ओहन काम करबै दूर कोई नहीं चोरै नहीं तऽ कथी हम तलाशी एकटा बात कहू जब अहाँ चोरेने नहि छियै तऽ अहाँके डर केला होइया हमरा केला डर हाँ तका ले मन के तसल्ली मिलाइए दै छी ओकरा हाँ है निमन से देखू है नहीं होत कोई माय निमन से देखू तऽ ई अहीं के मंगलसूत्र है ना हाँ ये हमरे मंगलसूत्र है आ कतऽ से निकल लिया रसीद के जेबी में से कह दिया ई हमरा संग में कतऽ से अइलै माय अब अहाँ बताओ की करबै एकरा गई माय हमरा नहीं गे तू यहाँ चोरा के क्या मेहमान पर तू नाम लगा देलही हमरा कुछो नहीं लात मार के सीधा निकालो ओकरा घर से हम नहीं सोचने छलू कि तू एहि हद तक गिर जेबही से बात नहीं हमरा जेबी में कतऽ से अइलै से पता नहीं चलू माय तोरा हमरा पर विश्वास हौ नहीं केकरो मजबूरी के फायदा नहीं उठवा के चाहे बुझली नहीं धरखने उधर पीवा है त कथी तू कुछो के आरोप लगा देबही चोरनिया कहाँ के नहीं तन एकर तिला शरम नहीं भेल हमर मंगलसूत्र चोरबै त आँय हम केकरो कुछो नहीं कहै छी पहिले आब अहाँ कहू दीदी अहीं छलै फैसला केने ना दुनू लात मारि के निकालबै तऽ आब चोरी अहाँ केने छियै ई अहाँ के संग में से निकल लिअ तऽ अहाँ की करब लात हम मारू कि अपने से जायब अहाँ तोरा तऽ बेटी कह हमरा लाज लगे है गे उ बुझलिए दर पीबा है तो तू केना मेहमान के नाम फंसा देलही चोरनिया कहिन के कोरे बा उनटे हमरा केना फंसा देलकी दीदी जी ये हमरे काम चली के मनी कतौ धरा देलियै ए एहिमे ई कथी है हे भगवान ई तऽ बुढ़िया के मंगलसूत्र है ई हमर जेबी में केना सल है ए पक्का हमरा फंसाबऽ चाही आ दोसर क्यों नहीं ई दीदी के चाल होतै जे केहू ना मेजबान के फंसा दी चोरी के आरोप में लगा के आ घर से लात मार के बेलगा दी कोई बात नहीं दीदी ठीक है दीदी आ गई कते जाके नहीं गेल कथी देखै छी निकल घर से जल्दी निकल माय गई हमरा बहुते गलती भऽ गेलै माय गई हमरा माफ कऽ देना गई बहिन गई माफ कऽ देना गई मेहमान हमरा माफ कऽ देना हमरा बहुते गलती भऽ गेल माय गई माय हमरा बहुते गलती भऽ गेल हमरा माफ कऽ देना हमरा से कथी माफी मांगे छे तू माफी मांगबे ओकरा से जाकर मेहमान हमरा बहुते गलती भऽ गेल सॉरी हमरा माफ कऽ देना आगे गोर पकड़ै छी अच्छा ठीक है कोई बात नहीं लेकिन आइंदा दोसर के फंसावे से पहले ना एक बेर सोच ले बहिन गई गई हम कतऽ जेबू तोरा पता नहीं तोर चीज आई अने रहै छलू से हम माफ कऽ देना हमरा तू करनी ओहन कैला हो तोहर आँय अच्छा भ गेलै घर में जाओ देखलिए माय चोर के छलिए से हाँ मेहमान बुझलिए अहूँ दारू सब छोड़ दियो ना आप कते पीबे अहाँ माय हम आब दारू छोड़ देबै जे पैसा सब छलै सब खत्म भऽ गेलै आब काम करबै हैं हम चलै छी कतऽ कतौ काम लागि गेल हाँ एक जगह काम के बात भेल है जाइ छी काम करके आयब तब खाना ही खाबे पीबै तो जल्दी चलि आब या दारू उरू फेर नहीं पीब